जय मिथिला जय मैथिली। गोर लागै छी सबके। आइ भादवक रवि बिचलावला छलऽ, तऽ हम एकेटा रवि करै छी भादवक बिचलावला, तऽ ओ आइ हम व्रत केने रहौँ। तऽ भोरमे नहा सुना कऽ भगवानके पूजा केलहुँ। ई हमर सबके नरसिंह भगवान छथिन, कुलदेवी हमर सबके नरसिंहे देवता छथिन, आओर काली छथिन, आओर विषहारा छथिन। तऽ हम पूजा पाठ केलहुँ। हम एतऽ हुनका रखने छियनि नरसिंह भगवानके, तऽ सब देवताके पूजा पाठ केलहुँ। आओर फूल हमरा सबके एतऽ बहुत भेटैए, तऽ अहाँ सब देख सकै छी जे कते रास फूल छै। आओर ई हमर डालीमे फूल यऽ। हम भोरे उठै छी तऽ फूल तोड़िकऽ राखै छी, तऽ बहुत सारा अड़हुल फूल बहुत भेटै छै। तकर बाद पूजा पाठ कए कऽ आओर हम दिनकर भगवानके से आरती देखाए रहल छियनि। छठिमे नैवेद्य देलहुँ आओर आरती हुनका देखाए रहल छियनि। आरती देखेलाके बाद भगवानके हम गोर लगलहुँ आओर अपनो रखलहुँ के बाटीमे केरा दूध, आओर केरा पात हमरा सबके मिलैए एहिठमा, तऽ केरा पातपर हम नैवेद्य देलहुँ। तकर बाद भगवानके प्रसाद उसरगि कऽ आओर अपनो प्रसादके उसरगि लेलहुँ, आ तकर बाद हम भगवानके गोर लागै छियनि आओर कामना करै छी जे भगवान सबके खुश रखबै, स्वस्थ रखबै, मस्त रखबै, सबके दीर्घायु रखने रहबै, भाग तकदीर सबके नीक देबै, आओर हमरो भाग तकदीर नीक देब, एहि बात ई बनेने रहब। आओर हम जाबऽ तक जीबी ताबऽ तक हम व्रत करी। ई व्रत सन्तानके लेल कयल जाइ छै, तऽ अपन सन्तानके लेल हमहूँ केलहुँ। जय मिथिला, जय मैथिली, प्रणाम।